ये कोनो चीज है महारानी महारानी देखिए निकलबो न करै छै। की भेल? हम धान काटि के एलहुँ, अहाँ की खाना खाना नहि बनबियै? बना के खेबै तऽ नहि हैत। बाप रे बाप, हम धान काटि के खाना नहि बनेलियै? नहि बनेलियै, सुतल छलियै। गे हम साला धानो काटि के एबौ, हाँ खाना बनेबो की छी तू महारानी? लाज नहि लागै छौ? एक तऽ हमर नौकरवा एकटा विदेश में, उनटा घरो में हम कहि तोरा अहाँके हम खियाब, अहाँ कथी छी गे? कथी तऽ हम अहाँके की नौकर छी? हाँ तऽ अहाँ नौकर नहि छियै ने हमर, हम कहाँ से अहाँके नौकर से कहै छी। भाभी अंदर के हमरा भैया थाउन लागै छै हमरा। तऽ हमरा भैया कह तऽ। कथी लए कहबै भैया के? जाके लाज लागना चाही ने कनी। नहि लागै छै लाज। कथी कथी लए लाज लागै छै? उनका विदेशो में खरते आ ओकर मोहिया तऽ घरो में खरते, कथी तऽ कथी हम अहाँके नौकर छी? धानो काटि के नौकरे नहि बरू, महारानी बरू ना बना दिअ पड़ै छै ने। गाय माल के देलियै घास तास, पानि सान देलियै? अहीं दादा ने की बात छै? आगो बा हमी देबै गो बा, देखी गो महारानी के गो। रुको, हम भैया के फोन करै छी। भैया के फोन करै छी, कहै छी 10टा नौकर राखि देला। रुकू, कहून तऽ कहबै भैया के। अरे बोलिए कहबा। लाज नहीं लागे यहाँ के? कनियो तो मानदान करना चाहिए ना। अथी न कथी के बहुते मानदान कर लिए। कथी ना मानदान बहुत कर लिए? मानदान। खाना तो बना के देबे ना करै छियै, एते हम काम करके जाबै छियै, ओ धान धान से काटे चाही के ना हैत, हमर हेतै कहू तऽ? से तऽ हमर हम नहि तऽ तऽ चलि हुनका जाबै बियाह ना। करके। तऽ दहिया देबै तहिया ना, अभी छोड़ू ने तऽ। भाभी, ई गलत भेलै भाभी, खाना तऽ कम से कम बना देना चाही ना। ठीक छै, कनि कपार दुखाइ कनि सुति रहल छलियै। कपार दुखाइ छै तऽ चलू तखनी बनायब खाना, चलू। जाउ ने, अहाँ बनाउ, हम घर में झाड़ि दै छी। अच्छा, हमी अंगना घर भरि दै छी, जाउ अहाँ खाना बनाउ। अहाँ खाना बनाउ ने। ठीक छै, अहाँ खाना नहि बनेबै ने? नहि बनाउ हम खाना। नहि बनाबू, हमहूँ नहि बनेबै, अहूँ नहि बनाबू, आइ हम हाँ। भुखले रहबै। हेतै। जाइ छी, हम चूल्हीमे पानि ढारि दै छी। जाउ दादा। जाइ छी। जाउ। जाउ। अपने मने चूल्ही में पानि ढारि देतै, एहने नहि एहने नहि दुश्मनो के नहि हो, खत्म छै के राम से केना के जे बात। ये बाजार वाली भौजी, मारे बड़ी जोर से अंगना में हल्ला उठल कथी है। वाला के यौ? की कहलक के बड़ कोइ गरम कुछो छै। नहि कहै छै। देह घामि गेलियै यहाँ का। कथी बात से कहू तऽ? अंगना में झगड़ा कथी कहै छै? केकरा केकरा होइ छै? हमरा हमरे ननद में होइ छलै एकटा जे छै। ई छोड़ी तऽ एक रति काम करै छै, जहर के पुरिया छै अंगना में, तऽ बला छै ओकरो जे बियाह दुरागमन। भैया तऽ पैसे नहि पठबै छै, एके दे मुठबारा पठैतियै, एकरा निकालि देतियै, नहि रखतियै एकरा। हमरा तऽ अघोर भए गेलियै। हमरा अपने टेंशन होइ छै, यदि सुतल रहै छी कुछो करै छै, कतऽ छी कतऽ छी खोजैत रहै आ छै। भरि राति जगबै छियै हम आ भोरमे ई छोड़ी परेशान करैत रहै छै। छोड़ीके तऽ कम दिनमे विचार केना छै, भाभी सुतल छै, मन दब छै, एक रति खाना बना दै छियै ताकि इहो के ने आराम चाही। भरि राति हम अहाँके सुतै नहि दै छियै निठाए, भरि राति तऽ टकटकिए बुझिए लगल रहियै। हँ, लगल रहै छै। आ अब दिन के ई छोड़ी हार परेशान करै छै। ए छोड़ीके तऽ हमरा आब अथी भए गेलियै। बियाह कर दे पटाबै छै। हँ, क्या के ओकरा झंझट हटा देबै। हँ। हे रे बहरे रसू, उ छोरी सबके बला भए गेल छौ अंगनामे, सबके बला भए गेल। यहाँ कोना रहब अते काल की कर की करे? सब बात सुनै छियै हम, उ छोरी बला भए गेल छौ। कते काम करे? हमर बेटी छै ने, तोरा के नहि अथी कर। छोरी भोरे गेलै खेत, ओतऽ से तब छाउर गोबर कए के तब गेलै खेत, ओतऽ से गेलै तब जाके अखनी 12 बजे छै दिन रो, तऽ एकरा खाना बनाना चाही ने एकरा रे। आ उ एक कपार दुखाइ छै, मरै छै। सब बात बुझै छियै, ओकर सब भौन छै। ओकर कहै के मतलब बुझलियै? कथी? जे हमर घरो वाला कमेतै विदेश मे आ हमहूँ काम करबै घर मे। उ तऽ नीके बात ने कहै छ। ओ नीक कहै छै। हँ, दुनू गोल कमेबे करतै? नहि। ओकरा कोन धिया पुता छै, लधुरिया छै, तकरा लए कमबै छै। आ जे बाहर मे खटै छै ओ की करतै? घर एतै तऽ भुखले रहतै, अपना से कए खेतै? छोड़ी जे खटै छै तऽ ओकरा बियाहो मे 5 लाख टका 10 लाख टका खर्चा तऽ की छै ने। करतै? ओहि खर्चा खातिर छोड़ी खट के मरि जाय? मरि जाय आ जीजा भने काम करै छै। देख, लड़की के जते नैहरा मे खटबै छै अरे खटे ओते नहि सीखना रहै हम छै। ओ बात नहि कहलियौ, खटे नहि ठीक छै, लेकिन खानो ने ओकरा देबही रे। आ ये ले एक रति स्नान कए लेती, अपने से बना के खा लेती, की भए गेल? बाद मे काम केना छी? काम कए के या भैया घर में जे खाना नहीं देतो खाइ ला तब बुझिए केना होइ छै। बाद मे नहि केना छै ई काम। टीरी फीसी सुति के उठै छी आ चौका चौका भेल करै छी, से बुझै छी? हमरा छै कोनो चीज के कमी? हम काम के धान काटै लए जेबै बाद मे। नहि, ओ छौड़ी के कमी छै। भेलै यौ, बड़ लागल बात बुझि ले। कपार दुखाइ छै, बड़ लागल छी, कथी बात बात? ओकरा जा, तोहर बात हम बुझि गेलियै जे तोहर घरो वाला कमबै छै तही पर ने तू एते भाउन करै छ, कपार दुखाइ छ तोरा। ए से बात खाना नहि छै। बनबै एकटा गप कहि दै छियौ, अबिरदा भैया के फोन एतौ, ओकरा कहि दिहे, बौआ रे, 2 महीना के बाद में टका के देखनी, पूस माघ आ फागुन, 2 महीना, माघ तक के पैसा एके दे पठबी। फागुन में छोड़ी के बियाह कए दही, हमरा झंझट हटि जेतै। ई बड भरबा करैत तब रहै। भाना भनसा क्या खेतो? तऽ हम लोग दुनू गोरा भनसा कर करबै। जे जे मन छौ ने से से कर। से सएह कर लेकिन ओहि छौड़ी के कुछो कहि देली कुछो यदि कहि देलह ठीके तऽ कहै छै बाबू यो से बियाह शादी एहि कर झगड़ा दिअ। मे दम नहि उठबा अंगना मे से काम में नहीं अढ़े तो चलो महाभारत उठबैत रहै छै जा कोनो जाइ छै कि टोलो पड़ोसा पर लड़ल नहि जाइ रौ तू तो घूर फिर के वही छोड़ी के पक्ष राख ओकरा बिगाड़ के रख देली तू ए ओकर पक्ष लै छै तब कथी करै पक्ष लेने भेलै ई भेलै ना केना पक्ष लेने तू भेलै? चढ़बै छी ने ओकरा केना के चढ़बै छी अहिना आराम कपार पर चढ़ जेतो ससुरा में आ बास नहीं तू देतौ। कथी लए एकरा चढ़बै छी तोरा एकरा कथी की ई तऽ ससुरा में छै उ तऽ नहिरा में छै ओकरा नहीं ससुरामे छै, सिखेबै नैहरामे छै तऽ- नहीं जाबे खटेबै देख नैहरामे रहतै तोरा खाने वंचित कर ने ओकरा खेने वंचित कर नहि खेतै उ आ ससुरा में एहन समस्या जे दू दू दिना भुखले रहऽ पड़े तब केना करतै रहतै रे तू समस्या ओहिना पड़तै रहतै तब दू ने। दिना एक दिना भुखलो रहतै माँ बेले यो बड़ बाबू ठीक है, छै ठीक छै अखनी की खेबी न ओहो छोड़ी चलि गेलै ओने हमरा खायके नहि धरल। ओहो नहि खाना बनेने छै तऽ कथी खेबै तू अपना लए सोचा हम जाइ छियै चौक पर तऽ की करबै तूहू नहि खेबी जाइ छी चौक पर हाँ। सिगरेट गाजा बा दारू पीबी आ हम की करबै घरमे हमरा छै लधुरिया फेर कुटी लगा दिए लाइ हम खाए लगिए हम भरि घर धिया पुता सब तो यहाँ सोचा हमने सोच हम जाइ छियै चौक आब हमरा कथी के बाबू टेंशन जाइ छै छी हम घर जा ने जा ने खाना बनेबह आइ साँझो पड़ले खाना नहि बनतै नहि नहि जा तोरो के जा जा मन जा आबै छै छोड़ा फोन करै छै तब सैटा के घर लगा देबो हम हेतै। पहिले एकटा हाँ, छोड़ी के कहि बियाह कर दे तकर बाद जे छै ठीक से छै, कहि देब, जा। देखा दै छियौ तोरा आरके केना केना होइ छै मार कुम्हर से कपार।